अखन हमर उपस्थिति झंझारपुर लोकसभा के राजनगर विधानसभा के सुगौना गांव में ज्यादा देख रहल हेबै जे आ दुपहरिया पहर जे 4 बजे सब बाहर निकलि कऽ चाहे दोकान पर आबै छथि तऽ चाचा बाबा सब सब आयल छथि, हिनका सबसँ जानब। की भाई साहब, की नाम छै? हमर नाम मनोज कुमार झा भेल। केना देख रहल छियै एहि बेर के लोकसभा चुनाव 2024? 2024 के चुनाव त्रिकोणीय में छै। एहिमे जे विकास केलखिन हँ वा नहि केलखिन हँ, हुनका जनता ओहि रूपसँ देखै छनि आ ओहिना जवाब देतनि। हम पार्टिकुलर नाम किनको नहि लेब आ नहि कोनो पार्टी विशेषके नाम लेब, लेकिन जे विकासशील बुझेथिन जे नेता, तिनका हमसब केना विकासशील बुझबै? एहि लगी निवर्तमान सांसद एक तरफ छथि, निवर्तमान निवर्तमानके कार्यकाल हमसब देख चुकल छियै, जे वर्तमानमे एता फेरो नया, तिनका एक बेर ट्राई करबै। आब एहि दुनूमे केना की देख रहल छै? एगो बसपा, एगो महागठबंधन। हँ, तऽ ताहिमे देखल जेतै जे दुनूमे के योग्य छै, तऽ ओहि टाइपसँ डिसीजन हेतै जनताके जकरा। यानी तऽ बीचमे एलाके बाद डिसीजन रहत। बिल्कुल बिल्कुल। लेकिन अखन कतौ ने कतौ निवर्तमानके बाइकआउट कऽ रहल छै जनताके। वएह जनताके वएह माहौल छै, किया तऽ एको बेर घुरि कऽ ओ एलखिन नहि। हुनका बहुत टाके क्षेत्र छनि, तऽ कमसँ कम एक बेर अपन हर क्षेत्रमे उपस्थितियो दर्ज करबितथिन। काज आओर विकासके तऽ अलग बात छै, लेकिन अखन तक हुनकर दर्शन नहि भेलैए जनताके। की विकास झंझारपुर लोकसभा से की लागैए जे नहि, ई समस्या पार्लियामेंटमे जेबाक चाही जे पिछला नहि गेल? बिल्कुल, बिल्कुल। कोन समस्या लागैए जे जेबाक चाही अपन संसदीय क्षेत्रके? बहुत रङ्गके समस्या छै तऽ, बहुत रङ्गके समस्या छै तऽ। एहिसँ पहिले जेना जदयूके छलथि हेँ संजय झा, हुनका तरफसँ विकास भेलनि, लेकिन सांसद जीके तरफसँ कोनो एकोटा योजनाके एतऽ जे छै से कोनो सुचारू रूपसँ किछु नहि स्वीकृति नहि भेट सकलै, तऽ ताहि दुआरे जनता आक्रोशित छै। तखन तऽ देखियौ, मोदीके नामपर अगर हुनकर नैया पार भऽ गेलनि तऽ भऽ गेलनि, आ नहि तऽ फेर दोसर। अहाँ सब मोदी के नाम पर नैया पार करबनि या अपन संसदीय फेस के देखबै अपना संसद? हमसब जे छै से अखन किछु नहि कहि सकै छियै बारेमे। ओ छै, चुनाव छै, अखन समय छै। हँ, इंतजार में छी, वेट एंड वॉच। अहाँके संसदीय क्षेत्र में काज काज भेलै? विकास भेलै? काज कहाँ भेलै? काज नहि। जीत कऽ जे गेलथि हँ, घुरि कऽ कहाँ एलथि हँ? इलेक्शन टाइममे कखनो काल चेहरा देखा देथिन, बस, फेर नंगनी सूट कंतन भगंतन। तहन एहि बेर की सोचै छी? इलेक्शन के बाद जे छै से सुति रहै छै, तकर बाद अखन एहि बेर में की सोचि रहल छी? हमरा सब तऽ 3 बेर 4 बेर जीतेलहुँ हँ सांसद के, एको बेर दर्शन कहाँ देलक हँ? नहि। नेता सबके काज छनि जे 2-4 टा जे कुकुर बानर गाँवमे रहै छै तकरासँ सम्पर्क केलहुँ, बाद बाँकी जे पब्लिक छै, मने किसान टाइपके छै, तकरा तऽ पुछबो नहि करै छै केकरो, आइ तक पुछबे नहि केलकै। ई नेता कहै ककरा छै? एहिमे सँ जते आदमी छी, एको आदमी ओकर फेस तक नहि देखने हेबै, तऽ नेता की कहबनि तहन? हँ, बड़ सुन्दर। एकटा कुकुर बानरके अखन बीजेपी ठाढ़ कऽ देथिन तऽ ओकरो नांगरिमे लोक बान्हि देतै आ पाछू पाछू घूमऽ लगतै। बीजेपी कुकरो के दऽ देतै तऽ? जी, जी। के के उम्मीदवार छथि अहाँ संसदीय क्षेत्र से? के के उम्मीदवार भेलै से बुझल अइ? एकर मेन तऽ एकटा ई की कहै छै, गुलाब यादव एलथि हेँ अथीसँ, बीएसपी सँ बुझे एलथि हेँ। रामप्रीत मंडल एलथि हेँ बीजे अथी जदयू से, गठबंधनसँ। और सुमन महासेठ से एलथि हेँ। महागठबंधन से। महागठबंधनसँ। और बहुत रास छथि। हँ, लेकिन ई तीनू जे छै से हँ, ई मेन फेस छथि। की चाचा? के की सोच रहल छियै? किनका दऽ रहल छियै वोट? वोट किनका देबनि? वोट तऽ एकेटा के बुझि लियौ जे हमरा सब विचार नहि तऽ छियै जे वोट देबे करबनि हुनका, लेकिन किनका? सब सबसँ पहिने तऽ ई भेल जे कि हमरा सबके जे रुपैआ गला कऽ बैसल छथि आ कहने रहथिन जे कि हम पाइ अहाँ सबके इलेक्शनसँ पहिने दिया देब, की भेलनि हुनका पाइके? सहारा वाला। हँ, सहारा वाला। अखन खाली वोट केकरा ई देबै वोट से सोझे कहियौ। वोट आओर देलियै। किछु नहि सुनता। नहि सुनता ओतबे टा तऽ सुनता जे वोट केकरा देबै से कहियौ। आओर किछु बुझैये नहि चाहै छै, सरकारो नहि बुझऽ चाहै छथिन। तहन की नहि बुझ- विकास किछु भेलैया अपने किछु नहि क्षेत्रमे? भेलैया। किछु नहि भेलैए। जहियासँ जीत कऽ गेलनि, घुरि कऽ नहि एलै। तहन की सोचि रहल छी? बदलि देबनि एहि बेर। आँ? हुनका नहि देबनि वोट। तऽ किनका देबै फेर? की सोचि रहल छी? आ बचला तऽ दूटा, महागठबंधन आ बीएसपी गुलाब यादव, तहन की? एहि दुनूमे सँ एकटाके देबनि कभी। एहि दुनूमे से एकटा के? हँ, जे काज करता तिनका देब। हम की कहब? कहब एतबे जे जीत जे जाइ छथिन, बस वोट छै अखन तऽ खाली अखनो। जीत केना जाइ छथिन? अहीं के वोट से जीत तऽ जाइ तें ने छथिन। कहै छी, वोटसँ जे जीत जाइ छथिन, किनको हम दऽ दै छियनि, जीतलाके बादमे समाजमे हालचाल पुछबाक चाही ने। ओ कहलथि हँ ठीक जे मानि लिअ एकटा कुत्ता बिलाइ 2-4 टा आबै छै आ वएह लूटि कऽ बनबै छै, ओ अपन पैसा लऽ लेलक आ वएह सब छानबीन कऽ कऽ अपन वोट बनेलक आ हुनका खरीद कऽ दऽ देलक, जीत गेलखिन, भऽ गेलै। फेर ओ घुरिए कऽ नहि तकै, किया तऽ पैसा लऽ कऽ वोट देल जाइ छै। ताहि दुआरे समाजमे किछु मानि लिअ उन्नति विकास नहि होइ। नहि होइ छै। तऽ की एहि बेर की सोचि रहल छै, सांसद बदलबै कि नहि बदलबै? आ बदलै आ बदलै नहि, नहि बदलै वाला एखन किछु नहि कहि सकै छी। ओ परिस्थिति देखबै, समय जेहन के के देखबै। अहाँ क्षेत्रसँ ठाढ़ भेलथि है? ओ मजबूरी छै। सांसद के उम्मीदवार के के छथि अहाँ क्षेत्रसँ? के छथि? एकटा ई सुमन महासेठ छथि। हाँ। आ और एकटा गुलाब जाम गुलाब यादव खड़ा भेलथि गुलाब जामुन नहि। गुलाब यादव। हाँ, गुलाब यादव। हाँ, तऽ हुनका जे छै से हम की बाबा, केना की एहि बेर? केना की हेतै? जेना मुँह देखबै तेना देबै। जेम्हर मुँह देखबै तेम्हर? तेना देखबै, बेसी खसै छै। के निवर्तमान सांसद के? कोइ हमरा हमर नहि बुझै छै, मूर्ख आदमी छै, नहि बुझै छै। नहि बुझै छै, खाली जा कऽ वोट दऽ देबै। हाँ, दऽ देबै। ककरा? कोइ- कोन पार्टी के दै जे छै? पार्टीके सब देतै तही पार्टीके। जे के लहर रहतै हाँ, ओम्हरे। ओकरे दऽ देबै, हाँ। तऽ मानि लिअ एनडीए सरकार छै गठन एतऽ आ हमरा सबके मोदीजी 5 किलो अनाज दै छथि, सङ्गे बहुत विकास केलखिन हेँ। बिजलीके व्यवस्था जेना गड़बड़ छलै, सारा दुरुस्त भेलै और वही मुद्दा पर हमसब वोट कऽ रहल छियै। जे विकास केलकैए माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार, नरेंद्र मोदी जी, ओहि विकास पर हमसब वोट करब ओकरे। विपक्षके पास कोनो चेहरा नहि छै जे प्रधानमंत्रीके दावे।